नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। सुनल समाचार। एखनुका मुख्य समाचार। संहिता सहित के संविधान नहीं आयल त सामूहिक राजीनामा दे मधेसी सभासद सभा कहब 14 प्रदेशक व्यवस्था नहीं कयल गेल त विद्रोह में जवाब पड़तक चेतावनी। सर्लाही पुलिस द्वारा बरामद कयल गेल 5 क्विंटल गांजा आइ नष्ट कयल गेल। संविधान जारी करऽ के अंतिम दिन आइ जनकपुर सहित देशभर के सुरक्षा व्यवस्था अत्यंत कड़ा। आ चमत्कारे भेल त कोनो संविधान सभा विघटन हैत फोरम अध्यक्ष यादव के चेतावनी। मधेसी सभासद सब पहिचान सहित के संहिता आ संहिता सहित के नया संविधान नहीं आयल त सामूहिक राजीनामा तथा आंदोलन में जायके चेतावनी देलक अछि। ओहि के लेल संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा में आबद्ध दलक सभासद सब हस्ताक्षर संकलन शुरू केने अछि। यदि पहिचान सहित के संहिता आ संहिता सहित के संविधान नहीं आयल त अपन सबके नैतिक रूप से संविधान सभा में बैठक नहीं मिलत फोरम लोकतांत्रिक के प्रमुख सचेतक रामजन्म चौधरी जानकारी देने अछि। मधेसी मोर्चा राज्य पुनर्संरचना आयोग अगाडि बढ़ाउने 10 वा विषयगत समिति के 14 प्रदेश वपरा के अड़ान लेने छल। एहि बीच संविधान सभा विघटन करम नहीं मिलत कहे सभासद सब संविधान सभा परिसर में एखन नाराबाजी केने अछि। संविधान सभा के समय किछु देर मात्र बाकी रहल समय दल सब बीच सहमति जुटल नहीं सकल आ संविधान बनऽ के संभावना अत्यंत कम रहलाक कारणे सभासद सब आक्रोशित बनल अछि। संविधान सभा के समय किछु घंटा मात्र बाँकी रहल समय कोना का अगाडि बढ़ा रणनीति तय करब बैसर एकीकृत नेकपा माओवादी मोहन वैद्य पक्षीय नेता सभक बैसार सँ जातीय पहिचान सहितक 14 प्रदेशक व्यवस्था नहीं कयल गेल त नयाँ संविधान विरूद्ध विद्रोह में जाय के निर्णय कयल गेल अछि। काठमांडू के बुद्धनगर स्थित जनवर्गीय संगठन कार्यालय में बैसल बैसार सँ संविधानक राज्य पुनर्संरचना तथा राज्य शक्ति बाँडफाँड समिति के मस्यौदा अनुसारक राज्य पुनर्संरचना होबय पड़े के निर्णय कयने उपाध्यक्ष मोहन वैद्य पत्रकार सम्मेलन में जानकारी देने छलखिन। संविधान सभा में मतदान नहीं क 4 गोटे नेता सब सहमति क के लौने संविधानक विरुद्ध आंदोलन में उतरऽ के निर्णय बैसार सब भेल आइ पत्रकार सम्मेलन मार्फत जानकारी कराओल गेल छल। 2 हप्ता पहिने पूर्व पश्चिम लोकमार्ग अन्तर्गत सर्लाही के नेत्रगंज 6 सौ पुलिस बरामद कयने करीब 5 क्विंटल गांजा के आइ नष्ट कयल गेल अछि। वैशाख 31 गते जिला प्रहरी सर्लाही के टोली आकस्मिक चेक जाँच के क्रम में गांजा बरामद कयने छल। ना 3 ख 71 60 नम्बर के सेउरखने कंटेनर में नुकाका लहान लबैत काल प्रहरी उपरीक्षक रामप्रसाद श्रेष्ठ टोली गांजा बरामद कयने छल। गांजा संगे कंटेनर के चालक रामेश साह अंजटुआ 7 के 31 वर्षीय तेन्जु शेर्पा आ सहचालक सिन्धुपाल चौक रामचे 5 रनिहार 19 वर्षीय माधव तमाङ के पक्राउ कयल गेल अछि। गांजा के अंदाजी मोल करीब 15 लाख रुपया रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जनौलक अछि। ऐतिहासिक जन आंदोलन आ विस्तृत शांति समझौता के उपलब्धि सब संरक्षण आ संस्थागत कर आइए संविधान सभा सँ नयाँ संविधान घोषणा हेनाइ अनिवार्य रहल राष्ट्रिय मानवाधिकार आयोग जनौलक अछि। देश में जाति जाति धर्म सम्प्रदाय भाषाभाषी आ क्षेत्र सब बीच झगड़ा लाबऽ के मात्र नहि भ मानव अधिकार आ मानवीय सेवा के क्षेत्र में सेहो नकारात्मक असर पड़लाक कारणे संविधान निर्माण के समय सकधरि सब विषय आ बुंदा सब में राष्ट्रिय सहमति कायम करऽ पड़बाक राष्ट्रिय मानवाधिकार आयोग प्रेस विज्ञप्ति मार्फत दल सबके ध्यान आकर्षण करौने अछि। मधेसी जनअधिकार फोरमक अध्यक्ष उपेन्द्र यादव चमत्कारी सहमति नहि हैत संविधान विघटन होबय के खतरा रहल चेतावनी देने अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में जारी 3 मधेसी मोर्चा जनजाति लगायतक सामूहिक विमर्श बहरायल यादव कोनो भी हालत में 2-3 घंटा के भीतर चमत्कारी सहमति नहीं भेल त संविधान सभा विघटन हैत दावी केने अछि। 2-3 घंटा में चमत्कारी भेल त मात्र जारी हैत नेता संविधान विघटन हैत हुनक कहब छलनि। यादव दल सब बीच मधेस के 5 टुकड़ा में विभाजन क पहिचान बिना के संहिता लाबऽ के तैयारी भ रहल जानकारी देने अछि। मधेस टुकड़ा सँ लायल गेल संविधान अपना सबके कोनो भी हालत में मान्य नहि हैत आ उ संविधान कहियो स्वीकार नहि करब यादव के कहब छलनि। भिनसरे से प्रधानमंत्री निवास बालुवाटार में विमर्श में जुटल शीर्ष नेता सब एखन संविधान सभा भवन नयाँ बनासोर में बैसार जारी रखने अछि। संविधान सभा भवन में जारी बैसार में संविधान सभा के बैसार शुरू करे के मांग करे सभासद सब नाराबाजी कला के बाद बालुवाटार के बैसार स्थगित भ संविधान सभा भवन में एखन बैसार जारी रहल बताओल गेल अछि। एहिसँ पहिने बालुवाटार में भेल संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा सहित तीनू पैघ दलक बैसार में कोनो सहमति नहि भ सकल सद्भावना पार्टी के सह अध्यक्ष लक्ष्मण लाल कर्ण जानकारी देने छलखिन। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले नेता सहमति करल आ नेता प्रक्रिया में जाबा लेल तैयार भ रहलाक कारणे कोनो सहमति नहि भ सकल कर्ण के कहब छलनि। तहिना दल सब विमर्श के अग्रगति शून्य के अवस्था में रहल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष विकेश चन्द्र लाल जानकारी देने छलखिन। संहिता के विषय में रूपांतरित संसद से निर्णय कर के नेपाली कांग्रेस आ एमाले के अड़ानक कारणे दल सब बीच सहमति नहि भ रहल हुनक कहब छलनि। आइ संविधान जारी नहि भ सकल अवस्था में देश के पैघ दुर्घटना में फंसके के संभावना अछि कहैत लाल चिंता व्यक्त कयने छलखिन। संविधान जारी करब आ किछु घंटा बाँकी रहि गेल समय में जनकपुर सहित देशभरि विभिन्न राजनीतिक दल तथा संघ संगठन सब दबाव रैली निकालि रहल अछि। जनकपुर में सेहो आइ विभिन्न मोर्चा तथा संगठन सब कोनो हालत में संविधान जारी करऽ के मांग करे दबाव रैली निकाललक अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा, बृहत मधेशी मोर्चा, मधेश पूर्ण क्रांति, समग्र मधेशी मोर्चा जनकपुर में आइ दबाव रैली निकाललक अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा सँ आबद्ध दल सब अपन अपन पार्टी कार्यालय सँ दबाव रैली निकालि कऽ जनक चौक पर कोण सभा केने छल। तहिना मधेश फोरम क्रांति सेहो जनकपुर में आइ दबाव रैली निकाललक अछि। कदम चौक स्थित फोरम क्रांति के कार्यालय से निकलल दबाव जुलूस नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत जनक चौक पर जाकऽ कोण सभा में परिणत भेल छल। तहिना बृहत मधेशी मोर्चा अन्य दिन जकाँ आइ सेहो जनकपुर में बृहत जुलूस प्रदर्शन केने छल। गोपाल धर्मशाला से निकलल मोर्चा के जुलूस नगर के विभिन्न भाग के परिक्रमा केने छल। जनकपुर अंचल अस्पतालक स्टोर सहायक पद में कार्यरत संजय कुमार झा के यथास्थान पर काज करा देबा लेल पूर्णावेदन अदालत जनकपुर अंचल अस्पतालक प्रमुख राम सज्जन ठाकुर के नाम सँ अंतिम आदेश जारी कयलक अछि। स्टोर सहायक पद में कार्यरत झा के प्रमुख ठाकुर कालाजार वार्ड में काज मिलान क काम काज करबा लेल पत्र देने रहैत। अंचल अस्पतालक नियमावली 2063 के नियम 9 के विपरीत झा के कालाजार वार्ड में खटाओल गेल कहैत अस्पतालक प्रमुख ठाकुर के नाम सँ अंतिम आदेश जारी केने अछि। एम्हर विगत बृहस्पति दिन अंतिम आदेश जारी कयलाक बादो प्रमुख ठाकुर कार्यालय में काम काज करबा लेल स्थान के व्यवस्था नहि केने झा बतौलनि अछि। अपन कार्यकर्ता सबक मोटरसाइकिल जलने दोषी के पकड़ाउ क उचित क्षतिपूर्ति उपलब्ध कराब बृहत मधेशी मोर्चा मांग कयलक अछि। एम्हर अपना ऊपर लगाओल गेल आरोप निराधार रहल झूठ मुद्दा दर्ता कराओल गेल प्रति अपन ध्यानाकर्षण देल व्यापारी शिवशंकर शाह हीरा जानकारी देने अछि। किछु अराजक तत्व सब द्वारा मोटरसाइकिल जराओल गेल घटना के निंदनीय रहल कहैत घटना के अनुसंधान क दोषी के पकड़ाउ क कड़ा से कड़ा कार्रवाई करऽ के लेल वो आग्रह केने अछि। आकाशीय पानि के भर में खेती करऽ बाधे रहल धनुषाक पूर्व क्षेत्रक किसान सब आइ भोर पड़ल पानिक कारणे हर्षित भेल अछि। खेत में लगाओल गेल बारी नानी पानिक अभाव में सुखैत गेल अवस्था में आइ पड़ल पानि सँ किछु राहत भेल किसान सब बतौने अछि। पानि नहि पड़लाक कारणे धानक बीज राखऽ समेत अन्य पौने किसान सब आब धानक बीज धमाधम खेत में छीटऽ लागल अछि। आइ भोर पड़ल पानि सँ किसान सब के खेती में नीक फायदा पहुँचल जिला कृषि विकास कार्यालय धनुषा जनौलक अछि। फोरम गणतांत्रिक के कार्यवाहक अध्यक्ष राजकिशोर यादव कहलनि जे विमर्श त चलि रहल छैक मुदा सहमति के एखन धरि कोनो लक्षण नहि देखल गेल अछि। नेता सभक अनुसार भिनसर मधेशी मोर्चा तीनू पैघ दल बीच संयुक्त विमर्श भेल छलैक, तेकर बाद मधेशी मोर्चा संग वार्ता केने माओवादी आंतरिक तथा बृहत मधेशी मोर्चा के संयोजक उपेन्द्र यादव आदिवासी जनजाति नेता सब संग विमर्श कयल गेल छल। विमर्श के बाद फोरम अध्यक्ष उपेन्द्र यादव कोनो चमत्कार नहि भेल त संविधान जारी होबय के संभावना नहि रहल बतौने छलथि। संविधान जारी कर के अंतिम दिन आई विभिन्न समूह बीच होब सकबाक संभावित घटना के मध्यनजर क जनकपुर सहित नेपालक विभिन्न ठाम सभ में सुरक्षा व्यवस्था अत्यंत कड़ा बनाओल गेल अछि। जनकपुरक भानु चौक, जनक चौक, मिरसेरिया राजधानी के संविधान सभा भवन, सिंह दरबार, राष्ट्रपति निवास, शीतल निवास, प्रधानमंत्री निवास, बालुवाटार लगायतक संवेदनशील क्षेत्र सबके सुरक्षा व्यवस्था अत्यंत कड़ा बनाओल गेल अछि। संविधान सभा भवन आसपास काठमाडौँ स्थित विभिन्न देशक कूटनीतिक नियोग, विशिष्ट नेतागणक निवास स्थल आसपास क्षेत्र सभ में सेहो विशेष सुरक्षा सतर्कता अपनाओल गेल अछि। जनकपुर में एखन 500 से अधिक पुलिस परिचालन कयल गेल त राजधानी के सुरक्षा संवेदनशीलता के लऽ कऽ नेपाल पुलिसक करीब 10,000 सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। संविधान सभा भवन परिसर आसपास के क्षेत्र में एखन 1,200 से बेसी सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। बृहत मधेसी मोर्चा के बंदक क्रम में जनकपुर में आई सवारी साधन समेत तोड़फोड़ कयल गेल अछि। बंदक अवज्ञा केने कहैत मोर्चा के कार्यकर्ता सब मोटरसाइकिल तथा रिक्शा सहितक सवारी साधन में तोड़फोड़ केने अछि। जनकपुरक विभिन्न स्थान में बंदक अवज्ञा केने कहैत संचालन भऽ रहल मोटरसाइकिल तथा रिक्शा में तोड़फोड़ कयल गेल मोर्चा सँ आबद्ध फोरम लोकतांत्रिक के जनसभा उपाध्यक्ष महाशंकर ठाकुर जानकारी देने अछि। ठाकुरक अनुसार पिराड़ी चौक, जनक चौक, जानकी मंदिर सहितक स्थान के करीब 4-5 टा निजी मोटरसाइकिल आ रिक्शा में मोर्चा के कार्यकर्ता सब तोड़फोड़ केने छल। अनिश्चितकालीन आम हड़तालक घोषणा केने बृहत मधेसी मोर्चा संविधान जारी कर के आई अंतिम दिन मोटरसाइकिल, साइकिल, रिक्शा, जीप कार सहितक सवारी साधन संचालन नहि करबा लेल सब साधन सँ आग्रह केने छल। समग्र मधेस एक प्रदेश सहितक संविधान जारी कर के मांग करैत मोर्चा द्वारा कयल गेल आम हड़तालक आई 10म दिन सेहो जनकपुर सहित सम्पूर्ण तराई के जनजीवन प्रभावित रहल। संविधान सभा के समयावधि समाप्त होबय के केवल किछुए घंटा बाँकी रहि गेल समय में सर्वोच्च अदालतक प्रधान न्यायाधीश हिरराज रेग्मी आ न्यायाधीश कल्याण श्रेष्ठ विरुद्ध व्यवस्थापिका संसद में महाअभियोग प्रस्ताव दर्ता कराबा के सभासद सब तैयारी शुरू केने अछि। प्रधान न्यायाधीश अंचल निर्वाचित संविधान सभा ऊपर अनावश्यक हस्तक्षेप केने सरकारक तरफ सँ अदालत में पूर्ण आवेदन दर्ता करौने समय में निवेदन दरपीठ केने आ न्यायाधीश श्रेष्ठ प्रधानमंत्री के अपमानित केने कहैत रेग्मी आ श्रेष्ठ विरुद्ध महाअभियोग लगाबा के तैयारी भऽ रहल स्रोत जनौलक अछि। दलक शीर्ष नेता सब सहमति के प्रयास स्वरूप विमर्श में व्यस्त रहल समय में युवा सभासद सब महाअभियोग लगाबा के विषय में विमर्श करबा में व्यस्त रहल स्रोत जनौलक अछि। न्यायाधीश ऊपर महाअभियोग प्रस्ताव दर्ता कराबऽ लेल व्यवस्थापिका संसद में 25% सभासद के आवश्यकता रहैत अछि, तहिना महाअभियोग दर्ता भेल दिन सँ प्रधान न्यायाधीश आ न्यायाधीश काज नहि कऽ सकैत छैक। समग्र मधेस एक प्रदेश के मांग करैत आंदोलनरत समग्र मधेसी मोर्चा के नेता तथा कार्यकर्ता सब द्वारा सभासद सब के घर में कारी झंडा गाड़लाक बाद सप्तरी के अवस्था तनावग्रस्त बनल अछि। मोर्चा के नेता तथा कार्यकर्ता सभक एक मधेस एक प्रदेश के मांग करैत सप्तरी के 7 सभासद के घर में कही कारी झंडा गाड़ि देने रहैक। आइ सेहो मोर्चा के कार्यकर्ता सब नारा जुलूस कराई सभासद सब के घर के अगल बगल प्रदर्शन कऽ रहल अछि। आइ कोनो हालत में स्वायत्त मधेस प्रदेश घोषणा करऽ के मांग करैत कार्यकर्ता सब उग्र प्रदर्शन में उतरल बताओल गेल अछि। मोर्चा कार्यकर्ता सब सप्तरी क्षेत्र नंबर 6 के मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के सभासद मृगेन्द्र कुमार यादव, क्षेत्र नंबर 4 के फोरम नेपालक सभासद रेणु कुमारी यादव, क्षेत्र नंबर 3 के संघीय सद्भावना के सभासद महेश कुमार यादव, नेपाली कांग्रेसक समानुपातिक सभासद शिवचंद्र मिश्र, माओवादीक समानुपातिक सभासद दुआ लक्ष्मी चौधरी आ शिवराम यादव तथा नेपाल लोकतांत्रिक समाजवादी दलक सभासद डाक्टर लक्ष्मीलाल चौधरी राजविराज स्थित घर में कारी झंडा गाड़लक अछि। आइ धरि समग्र मधेस एक प्रदेश सहितक संविधान जारी करबा लेल दबाव स्वरूप कारी झंडा गाड़ल गेल आंदोलनरत मोर्चा नेता तथा कार्यकर्ता सब बतौने अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 40 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। संहिता सहित के संविधान नहि आयल त सामूहिक राजनामा देल मधेसी सभासद सभक कहब। 14 प्रदेशक व्यवस्था नहि कयल गेल त विद्रोह में जाय पक्षक चेतावनी। सरकारी पुलिस द्वारा बरामद कयल गेल 5 क्विंटल गांजा आइ नष्ट कयल गेल। संविधान जारी करऽ के अंतिम दिन आइ जनकपुर सहित देशभरि के सुरक्षा व्यवस्था अत्यंत कड़ा आ चमत्कारी सहमति नहि हैत त संविधान सभा विघटन हैत, फोरम अध्यक्ष यादव के चेतावनी। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हमरा सन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताबे सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार, शुभ राति। सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनुमाछी अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनुमाछी अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।